मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। कहलियै दाइ गे, बना गे, माटि लाबलकै आ सामा चकेबा लोक बनेलकै, लोकके सुखियो गेल। दादी गे, कथी करै छही? कहलियौ ने जे दाइ गे, माटि आनली, चूर, एकरा पानि दही, फूलतै, सामा चकेबा बनेबी ने। तभी सामा के तऽ कय गो दिन है की? ए भदवा पड़ि जेतौ ने तब नहि हेतौ, ताबे दुइयो टा दादी बना गे, कऽ धए दे, पछाड़ियो आ बनेबै। बाजार में बढ़िया बढ़िया बिकाइत रहै छै। हँ, बिकुआ सामान नहि शुद्ध होइ छै, अपना से जे बनबै छै ने तब शुद्ध होइ छै। सुनी, आब माटि सानै छियै या बनबै छियै। सुनी। गीतो गाबै छै एहिमे। गीतो गीतो गाबै छै? हँ, सामा चकेबा देखै छी जे गीत गाबि गाबि लोक देखै छी जे बनबैत रहै दादी छै। गे, तऽ एहि बेरा तऽ कहि नहि टा गे, होइ छौ ने तोरा? गे दादी, हम एगो गीत सिखले रहियै, मौसी यहाँ गेलियौ तऽ। लेकिन भूलि गेल छौ, कनियो मनी याद होतौ की? गइयौ। गाबी तऽ हम सिखा देबो, नहि हेतौ तऽ। हाँ, तऽ तू सिखा दे के। जे नहि हेतौ से हम सिखा देबो, हमरा छै सिखल, मुल्कक गीत सिखल छै। ठीक छै, हम गाबै छी। डलला बहार भेल बहिनो हे सभे बहिनो, बहिनो हे। तोरा दिउली मौसी गाममे एहने गीत गाबै छलऽ? अपू भैया लेल डाला छीन, सुनु राम सजनी, अपन भैया लेल डाला छीन, सुनु राम सजनी। कहाँ गेला किए भेला बाबा यो कहबाई तायो, बाबा यो कहबाई तायो, अहाँके बेटा लेल डाला छीन, सुनु राम सजनी, अहाँके पोता लेल डाला छीन, सुनु राम सजनी। जबे तोहर डाला बा मांगाई देब गे पोती गे, दौरिया गे पोती गे, भैया जी के किए देबै दान, सुनु राम सजनी। जब हम बसबै ससुर घर हो बाबा, ससुर घर हो बाबा हो, चढ़ने के घोड़बा देबै दान, सुनु राम सजन। भेलै ने गे दादी? गीत तऽ नीके छलै हँ। दादी गे। हँ। गीत तऽ गो लोक गाबै छलै तऽ हम एगो सीख गेलियै, लेकिन सामा चकेबा कथी होइ छै दादी गे? कथी? हँ। ई सामा आ चकेबा दुनू भाय बहिन छै। मतलब राम सीता जे छलै आर भगवान सबके तेना भगवान जकाँ ई सब होइ छै? कहै छै कि कते ने रावण कहि आयल आ सीता ककर घर वाली छै, अखनी धरि नहि बुझली? गे, तऽ हमरा नहि पता छै कि भगवान छै कि कथी छै, आ लोक खेलै छै तऽ कैला खेलै छै सामा? ई सामा चकेबा छै दुनू भाय बहिन। बुझली? कहै छै दुल्हा है चकेबा। हट, सामा। मारब की हम बकने, कोइ पूछतो से नहि कहिए। सामा छियै बहिन, चकेबा छियै भाय। बुझली? हँ। तऽ एकर परब होइ छै सामा चकेबाके, खेलाइ छै, बहुत नीक शुद्ध पाबनि। तऽ हमरा आरके सुनी कहै छलियै, गीत गाबै छलियै पहिने, कहलियै सामा खेला गेलियै रौ भैया, चकेबा लाए गेलै चोर, श्यामू वहाँ हेराए गेल रौ भाई या, चकेबा लाए गेलै चोर। मुठिए के खड़ाही गए बुधनी बहिनो, करियो न गई जोत, ओही जोत पकड़ब गए बुधनी बहिनो, बहनैया रैया बड़ी चोर पकड़ रहल में सीखै छी ने। हाँ गे दादी सिखै छियै की? पकड़ल में पकड़ल गे बहिन बहनैया रैया ये चोर पेनाठी मारी मारल हो सार बे नयनमा ढारै हो लोर। तब बनै कहै छै कते मारी मारल हो सार बे बनैया हे हो तो। एहि बेरा जीजाजी अतै ना तऽ ओकरे चोर बनबै। चोरबे के घर में हो सार बे बहिनिया बसई हो तोर। बोलो हमरे घर में तोर बहिन बसै छ। हाँ कते मारी चोर मारला बनबै हो बढ़िया सर से खूब गरियबै नयनमा एकरा जीजाजी के। झाड़लू। अयबे करतै छठि में। हाँ तऽ ओ तकरे छै पाबै। आ खेलैत कला सिखा दै छौ, मरि जेबो के सिखा देतौ? हाँ गे दादी दूगो तीन गो बढ़िया बढ़िया कहै छै गीत दुई सिखा दे। चारि समा बदलियो ले बदलियो दे हमरा भैया के पुरतैयास पुरतैयास। दुई चारि समा बदलियो दे बदलियो ले हमरा भैया के पुरतैयास पुरतैयास। शाम चका आई है आई है ए जोतला खेत में बैठिया है बैठिया है ढापा फोड़ फोड़ खैया है सामा सब खैया ढेपा फोड़ है। खाइ छै। हमरा भैया के आशिक दिया है दिया है। कहै छै अथी आगे दादी जीजाजी के नाम छौ ने सुबन। तऽ कहै सुबन खेलक सुमन, सुमन। कुरती के झोर कुरती के झोर घर से गेलै हुर हुर पान हुर हुर पान बो मारल कोई धिपले हाथ धिपले के शाम चकेबा खलाइत रहै छै कहैत रहै छै। आगे दादी गाम के पछिम एक सिमर के बीट सिमर के बीट सुबन कहो 1 2 3 1 2 3 रे सुबन तू मत कर सोच मत कर सोच बोगला मार मार देबो झोर देबो झोर और मांगबे तऽ धागबो ठोर धागबो ठोर। हाँ गे माँ। हमरा आरके कहै छै सिखली? सीख गेलियै। आबै दहने जीजाजी के बेरा तऽ एहन एहन गाड़ी देबै ने। हाँ, आब अथी भमरा बना एना कऽ बनेली तऽ नीके से। आगे दादी बनेली। दादी के इहो भाइये बहिन के परब छै। भाई हाँ ई भाइये बहिन छै। हाँ ओहि से तऽ सामा खेलै छै तऽ आ एकरा एना कऽ कहैत रहै भमरा। छै कि सन जरे हमरा भाई के औरदा बढ़े ना गे दादी? हाँ औरदा बढ़ै छै। आ एना कऽ एकटा करची ओना लाबली। लोल बनाबै छी? हैया मुँह ई भेलो से भमरा। हम सत भैया बनाबै छी। धान लाबिह कतऽ कतऽ देबै। ताले एनते बना बना करे के दे साँझ खन लाबू ना। आ देखी चकेवा एना के बनबै छै की। हे देखी देखा दै छै बनाबिह। आगे दादी चुगला बनेबही सत भैया बनेबही हम सत भैया बनबै छियौ। आ उ खाला ले जा लगबै तऽ सूखि जेतै ने तऽ नहि टूटतौ की? एना कऽ एना कऽ बनेलक बुझली। ई कथी बनाबै छै? मोछ बनाबै छी? नहि ई छौ अथी सामा। ई सामा बनेबही एहिमे? हाँ एना कऽ डेन दिहे सिखेना जो से कहि दै छौ। बिकाइत रहै छै दादी चिकन चिकन। बिकौआ छी से पैसो न लगतौ आ ई बढ़िआँ होइ छै। एना कऽ मोड़ि दै छै आ ई जे छै ने से एहि पर रहतै एना कऽ बुझली। कनि आओर बढ़िआँसँ बनेबै। अखन हमरा काम छै बुझली, आबै छियै ने तब एकरा मेहनतीसँ बना देबै। हम माटी सान के राखो, तू बना बना। ई नहि दही आब एकेटा देबही? भेलै ने, देखै छी ने। सिखना जो सबटा लुरि। ससुरा जेबही तऽ कतौ ओकर दादी एहन जुतगर रहै, एकरा पोथीके लुरिए ने छै। हम ताले सीख लेबो तोरा से सब की। तब एकटा बना लेलियै की, हमरा काम छै, तब साँझ खिना बैठ कऽ नीकसँ बनेबै। भदवा छलै ने, एकटा बना लेलियै तऽ आब हरदम बनबैत रहियै। एगो बनाबै छै तऽ बनैते रहि जाइ छै। हँ, नहि देखली, एहिना कऽ बनबै छै। आओर चीज बना देबो हम।